घास काट चलू अहाँ, हम गाय भैंस चराब। दोसर दिन आब सजना अहाँ संग प्रीत लगाब। दोसर दिन आब सजना अहाँ। अरे भगवान, अरे फीज धुआ जाइ छै तऽ फेर कतऽसँ फीज आबै छै यार? दोसर दिन आब सजना संग प्रीत लगा। दोसर दिन अरे बाप रे बाप, भगवान के कमाल। कल के जहाँ प्रभु के कृपा, हमरा माथा में तऽ आब शैम्पूए शैम्पू छै। बड़का भंडार खोलबै, शैम्पू के मार्केटिंग करबै, खूब के पैसा कमेबै, अपना कनियो के आनि कऽ देबै, बंगला किनबै। अरे बाप रे, भगवान के दया कही धूप कही। अरे पानिमे आयरन नहि छै। अहाँ दोसर दिन आब सजना। साक्षात शंकर भगवान चलि आयल छै, दहीन भए गेल छै। शैम्पू एजेंसी खोलबै। अरे बाप रे बाप, एक बेर करे पड़े मुड़ी भिजबऽ पड़तै। मुड़ी भिजा देबै, पानिमे पैक कए कऽ बेचना छै। अरे बाप रे बाप। हँ? हँ? भैया, बड़ी दिन से देखै छियै नहाय। अरे फटावा नहाय छै, देख ना की करे ले आयल छी। की कर आयल छियै से, की कर आयल छियै से तऽ कहबे करबऽ कि ने? अरे कही ना। आहो भैया। हाँ। आ कहलहक जे फेरो एगो बियाह करबै। बियाह करबै? कहै नहि छलहक? तू हमरा फेरो कनिया से मारि खेबी रे फटावा। आ तू नहि कहै छलहक जे जे ओहि दुनू से हमरा नहि पटे है, एगो और करबै? हाँ तऽ से तऽ कहिए के लिए। तऽ कऽ लेलहक। और दोसर टीना रखने छै, कनिया लानबी तऽ झगड़ा नहीं उठता? अरे बदर खसुआ, तू कहैत रही बियाह करबै, बियाह केने छी दोसर? नहीं, छोड़ा ठकैत रही। तऽ ठकैत रही तऽ कोना कहै छी देखली जे बियाह करबै कहि कऽ। बदर खसुआ तू छोड़बो ने हम, बदर खसुआ। ए तोरी का सुनै छै बात कान पहिला। तऽ किया कहैत रही जे दोसर ए, बियाह रखने छी कहि कऽ? भौजी। हाँ। हम जे परोक्ष में कहितौ तब तऽ नहि मानितियै। हाँ, बौआ। अखन मुँह से बाजल गो। हाँ, बौआ, तू बाजल सही गो। कहलियै। अरे आबै छी, हीरो पनी करे ला रे। बदर खसुआ तू छोड़बो नहीं है हमरा, चल आइ तू घर, तू छोड़बो नहीं। बदर खसुआ आइ तू हमरा सौतीन लांबी। बदर खसुआ सौतीन लगते सौतीन। लोगे के बात सौतीन लगे। कटिया जाइ छी। बदर खसुआ पौती वाला खाली सौतीन लगल खेत। ए तेरी कौन कहा तब कहे जे नाक नहीं रहते तो गू खेती की। अरे अब तो शैम्पू के फैक्ट्रियो बंद रहा है। ई फटावा छोड़ा हमरा नहीं जिया देत। मुँह टिकला कहे तो देबे थपड़ाइए देबे, हमरा नाक आवा देता। तोरा बाप के नहीं कहलियो ना, फेर कथिल कनरिया लोग के घर उजाबे लाबै छी ना, घर बसा लै छै लोग का बकला ला नहीं दान। हम कान के लिए कनिया दै छलियै शैम्पू पछाड़ी से, मंगनी में कान के साइज छोट कए दे।